की भेल यौ? की भेल यौ? की भेल? पुरस्कार नहीं भेटल। पुस्तक अहाँके छपल यऽ? पुरस्कार नहीं भेटल। हम कहै छी पुस्तक छपल है? पुस्तक पुस्तक नहीं छपल है। पुस्तक छपेबै तखने ने पुरस्कार भेटत। प्रोसेस तऽ वएह छै ओकर। हम जे लिखै छी से? कतऽ लिखै छी अहाँ? हम फेसबुक पर लिखै छी। फेसबुक तऽ लिखने नहि हैब, तऽ लोक बुझत। साहित्यकार जी यदि पुस्तक छपेबै, अहाँ जे छै से पब्लिशरसँ भेँट करबनि, पुस्तक छपेबनि आ पब्लिशरसँ यदि अहाँके नाम कोनो संस्थाके यदि रिकॉग्नाइज कऽ देता, कहि देथिन जे हिनकर नाम आगाँ करू, तकर बाद साहित्य अकादमी अहाँके नाम, तखने ने पुरस्कार भेटत। एते लोक सर सम्बन्धित दोस्त हमर सब कमेंट करैया जे बड्ड नीक लिखै छी, बड्ड नीक लिखै छी, तकर कोनो वजन नहि ओ छै। अहाँके जे छै से ओ फ्री फंड वाला यऽ। हम अहाँके खुशी करैके लेल जामे तक पुस्तक नहि छपेबै। केना भेटतै पुरस्कार? पुरस्कार इएह भेटतै जे पब्लिशरसँ पहिने पुस्तक छपाउ, तकर बाद जे संस्था छै दिल्लीके, बम्बईके, कलकत्ताके, तकरा द्वारा अहाँके पुस्तक आगाँ जेतै। अहाँके नामके ओ यदि आगाँ बढ़ेता, तकर बाद ओहिठाम जे निर्णय हेतै, तकर बाद पुस्तक भेटत। साहित्य अकादमी पुस्तक के नाम छै, अहाँ पुरस्कार भेटत। ककरो कहैयो पड़तै? संस्थाके लोक, जे ओ संस्थाके जे कर्ता धर्ता छथिन, हुनका जे छै तेल लगबऽ पड़त, जी हुजूरी करऽ पड़त। बाप रे बाप, हमरा साहित्य